ई देखियौ, हाईवे के कात में अहाँके होटल है, लाइन होटल है। देखियौ कतेक सुन्दर बनौने छथि। सब किछु एतऽ बाँसेके भेटत बनल। ई सबटा बाँसके कलाकार सब छथि आओर मालिकोसँ बात करबायब, देखबै छी मालिक सब। आओर बहुत दिनसँ नाम सुनै छलियै आओर आइ एलहुँ हेँ एहिठुन। बहुत गजबके बनौने छथि, से देखा रहल छी अहूँ सबके। चलू होटलके ऑनरसँ किछु बात पूछै छियनि आ विशेष जानकारी लै छी हुनका होटलके बारेमे। आयो भाई साहब, ई होटल केना विचार भऽ गेल बनाबऽके एहि ढङ्गके सबटा बाँसेके? एहि ढङ्गके कि मिथिलामे एहन देखने नहि छलियै जे चीजमे बाँसके तऽ जादा उपयोग होइ छै। सत्य बात छै। ई चीज तऽ मिथिलामे जादातर ई चीजके केओ अथी नहि करै नहि छलैए। जेना बुझियौ कि हमसब थोड़े थोड़े सिम्पल सिम्पल चीज जेना पथिया भेलै, पथिया अहाँ छठि पूजा करऽके बाद फेक दै छियै, तऽ हमसब ओसब चीज थोड़े मोड़े अथी एकरा सबके यूनिक चीज केने गेलियै, ओकर डिजाइन मतलब डिजाइनमे आनलियै, एकरा गाछ बनेलियै। तऽ केओ चीज आब ईसब देखिकऽ केओ कहतै कि हँ ईसब चीज हम फेकब नहि, वेस्टेज नहि कऽ सकै छी, यूजमे आबै छै। बहुत सुन्दर आ बहुत सुन्दर नजारा है। अपना मिथिलामे अहाँके ई गर्वके बात अइ जे सब किछु बाँसेके होटल खोलने छथि आओर एहि होटल ई मानियौ तऽ 5 स्टार फैल अइ होटलके सामनेमे। देख लियौ, सब किछु बाँसके बनौने छथि। साहब, अहाँके घर कतऽ भेल? हमर घर मोरो बिशनपुर भेल, दरभंगा डिस्ट्रिक्टमे, और नाम हमर सुमित कुमार झा भेल। हम कमलेश जीके मित्र छियनि, जे होटलके ऑनर छथि तिनकर मित्र भेलियै। जी। जी। तऽ हिनका फेर विचार केना एलनि ई होटल खोलऽके एहि ढङ्गके? स्पेशली कमलेश जीके जे छै, हमसब बचपनसँ दोस्त छी। बचपनसँ हिनका माइंडमे जे छै ने से एगो कहि सकै छी अहाँ जे बचपना बचपनसँ एगो कीड़ा छलैए माथमे जे कोनो भी अनयूज चीज जे यूज नहि हुअवला छै, ओहि चीजके देख कऽ हिनका माइंडमे एगो अलग आइडिया सुझल जे एहि चीजके आओर कोन रूपसँ उपयोग भऽ सकै छै। तऽ हिनका औरो बहुत चीजके ई प्रयास केला, जेनाकि हमसब दोस्त छी तऽ बहुत टाइम हँ, सही बात, सब रंगके बात होइत छलै अहाँ सबके संगे। हिनकर आइडिया सब एना सुझैत रहै छलैए जे टायर छै, टायर फाटि गेलै तऽ ओहिके की यूज भऽ सकै छै, लकड़ी खराब भऽ गेलै, ओहिके की यूज भऽ सकै छै। हिनका अन्दर जे छै से मिथिलाके देख कऽ, जाहिर सी बात छै हमसब मैथिल आदमी छी, मिथिलाके विकासके लेल काज कऽ रहल छी, तऽ जहाँ छी हमसब तहाँ मिथिलाके विकासके लेल काज कऽ रहल छी। तऽ हिनका माइंडमे जे छै से ई चीज सुझलनि जे भाय हम मैथिल लोक छी आ अपना ओतऽ जे छै से अपना घर दुआरि लगमे जे छै से जॉब सेहो देल जाय, रोजगार सेहो देल जाय किछु लोकके आओर किछु काज भऽ सकै, मिथिलाके विकास भऽ सकै, ताहि लेल जे छै से हिनका माइंडमे ई चीज एला जे भाय ई चीज आयल जे बाँससँ किछु आओर यूनिक चीज कऽ कऽ यूनिक रेस्टोरेंट डालि कऽ जे आओर बिहारमे अहाँके ई चीज कतहु नहि भेटत। 5 स्टार फैल अइ एहि होटलके सामनेमे, अहाँके 5 स्टार फैल अइ आ ई गर्वके बात अइ अपना पूरा मिथिलाञ्चलमे। ई बहुत गर्वके बात अइ जे एहि ढङ्गके होटल अहाँके बनौने छथि आ सब किछु बाँसेके बनौने छथि। ई काबिलिये तारीफ छै। सबसे बड़का बात इएह छै जे सब चीज बाँससँ मिनिमम एक्सपेंसमे आओर बढ़िआँसँ बढ़िआँ सर्विस देल जाय, बढ़िआँसँ बढ़िआँ परफॉर्मेंस देल जा सकै छै, से चीज ई जे छै से एतऽ शो कऽ देला। तऽ एहि चीजसँ हम बाँकी जहाँ जहाँ जे लोक छथि, अपन मिथिलाके जहाँ जहाँ लोक छथि, हुनका सबसँ हम इएह प्रार्थना करऽ चाहब जे अहाँ जहाँ छी तहाँ रहिकऽ मिथिलाके बारेमे सोचियौ, बिहारके बारेमे सोचियौ आओर अपना आपके, जाहिर सी बात छै अहाँ कतहु ने कतहु रहिकऽ कमेबे करै छी, कतहु ने कतहु रहिकऽ रोजगार करबे करै छी, तऽ अपना बिहारके बारेमे सोचियौ जे बिहारमे रहिकऽ हम केना जे छै से आओर उत्तम परफॉर्मेंस कऽ सकी, हमर घर चलै, साथे साथ जे छै से 10 गो आदमीके रोजगार सेहो भेटै। अगर अहाँ सब वला सोच एहन आदमी अगर रहतै तऽ बिहारके कल्याण, अपन पूरा मिथिलाञ्चलके कल्याण हेबे करत। आओर हम अहाँ आबि रहल छी आब ओहिए ट्रैक पर, ओहिमे कमी नहि अइ आ बहुत सुन्दर बात छै। कलाकारमे नहि कमी अइ ने यौ कलाकारीके। आ ई कलाकार सब अनलियै कतऽसँ भाइ साहेब? ई सब आसामके छलै, आसाम बेगूसराय। कतेक दिनमे तैयार भऽ गेलै ई? टोटल ई तैयार भेल हमरा 6 सँ 7 महीना लगलै तैयार। 6-7 महीना? मतलब तऽ एक साले मानि कऽ चलियौ, मतलब ओहिसँ पहिले आओर काम भऽ रहल छलैए। खाली ई बनाबऽमे तैयार 6 महीना भेलै ई बनाबऽ हमरा। तऽ छैहे ततेक सुन्दर बनौने छै, तकरा एहिमे तऽ टाइम लगबे करत। ई ई भाइ साहेब, ई केबिन कथीके भेल? ई फैमिली के भी भऽ गेल। ई परिवार लऽ कऽ केओ एला तऽ एहि केबिनमे बैस जाउ? अगर केओ परिवार लऽ कऽ आयल छथि, अपन पूरा फैमिली, तऽ ई केबिन सेहो बनौने छथि। आयो भाइ साहेब, आ बाँसके की सब अइ अहाँ लग? आहा। बाँसके हमरा पास अहाँके भऽ जायत, जेना ई गिलास भेल। बाँसके गिलास अइ। कप भऽ गेल। बाँसके कप अइ। ई सर्व सर्व ट्रे कर सर्व करऽवला ट्रे सब यऽ हमारा पास। अच्छा, ई की भऽ गेलै? ई मतलब जेना रोटी उटी सर्व करऽ के लेल ने, एहिमे लऽ कऽ जा देबऽ के लेल। सब किछु बाँसेके रोटी छै? भऽ गेल, नान भऽ गेल, ई सबके लेल। बहुत सुन्दर गप अइ। बाँसके ई होटल बनौने छथि, बहुत सुन्दर नजारा छै। अहूँ सब एहि होटलमे सब आउ आओर जब जिनका जिनका लग तक जाय, ई मिथिलाके धरोहरके आगाँ बढ़ाउ। बाँसके ततेक यूनिक यूनिक चीज सब अहाँके बनौने छथि जे हिनका सबके तऽ वर्णन जतेक करी ओतेक कम पड़ि जायत। इहो बाँसेके? इहो बाँस। इहो, ई सब तऽ सब बाँसेके अइ। एवरीथिंग, एवरीथिंग। खाली एहिके ऊपर जे छै से प्लाइ धयल छै। ई सब बाँसेके छै। हँ, ई सब तऽ सबटा बाँसेके। पूर्ण रूपेण जे छै से एक एक चीज सब खाली किछु। अहाँ कहि सकै छियै जे 2-3% या 5% मैक्सिमम एहिमे प्लाइ यूज भेल छै। आ नहि तऽ सब Maximum बाँसेके। बाकी सारा चीज। सीलिंगो देने छै, ऊपर छतो देने छै बाँसेके। अच्छे, इहो सब सब बाँसेके छै? एहिके ऊपर जे छै से सेहो बाँसेके। अच्छे अच्छे, बहुत सुन्दर। ओहिके नीचा ई सजा देल गेलैए। आ व्यवस्था अहाँके पूरा 5 स्टार नहि, 7 स्टार जकाँ कऽ कऽ रखने छथि। 150 रुपैआ वाला अथीके रेड बुल के कॉपी जी, सेठ जी अभियो नहीं हो। अच्छा भाई साहब, अहाँ एते रहै छलियै कि कतहु बाहर रहै नहि। छलहुँ? ओहिसँ पहिले मुम्बई रहै छलियै। मुम्बई रहै छलहुँ हेँ। फिर एकाएक की विचार केना ई आबि गेल एकरा करऽके? मुम्बईमे मतलब एहन हमहूँ देखने छलियै, मतलब बाम्बूके एनाहिते रेस्टोरेंट एक जगह देखने छलियै। बम्बइए? हँ, ओहिके बाद हम अपन दोस्त सबके साथ गेल छलियै एक बेर आसाम घूमऽके लेल। तऽ आसाममे देखलियै जे चीज हमर सबके बिहारमे, ओतऽ आसाम बाँसके बहुत ओतऽ यूज देखै छलै। एहन एहन टाइप, नया नया डिजाइन सब बहुत देखने रहियै। आ अपन मिथिलामे तऽ कनि बाँसके आओर कोनो कनि यूनिक दिक्कत लागल। नहि। हँ, देखलियै बाँसके कतहु मिथिलामे नहि छै। तऽ ई चीज अगर ओतऽ खोलल जाय तऽ कनि यूनिक लागै, देखऽमे लगतै। हमरा से बात। बुझाइए जे अपना मिथिलामे पहिले अहाँके एहि ढङ्गके होटल। हँ, पहिला एहन अथी छै। पहिले। अहाँ धन्यवादक पात्र छी जाहि ढङ्गके होटल खोलने छी। लियौ, एहि होटलमे अहाँके जे केओ गणमान्य व्यक्ति या माननीय व्यक्ति हिनका लग अबै छथिन, ईसभ अहाँके पागसँ सम्मान करै छथिन। सेहो हिनका लाख लाख धन्यवाद करै छियनि जे मिथिलाके गौरवके ईसभ बचा कऽ रखने छथि आ एनाहिए बचबैत रहब। बहुत नीक बात छै। आ कनि इम्हर देखबियौ ने, बाँसके की सब बनल छै, बड़ा गजबके लागि रहल अछि। एहिमे छै ढाकी आ ढाकीके नीचा लागल छै बल्ब। आ साँझके समयमे जेकरा देखबै, ओहि टाइम पर जे छै से अहाँके ई जे खम्भा देखाई दैया, एहि खम्भामे रहै छै तिरंगाके डिजाइन, तिरंगाके लाइट, आ ऊपर अहाँके लाइट जरैत रहै छै। साँझके संध्याके समयमे जब अहाँ एबै या एहि रोड पर एतेक जबरदस्त, एतेक सुन्दर लुक अहाँके दिखायत जे अहाँ हाईवे ओहि चीजके वर्णन नहि कयल जा सकै छै। अरे ओ बगलमे अहाँके एयरपोर्ट भऽ गेल ओतऽ बगलमे। बगलमे एयरपोर्ट है? सामने एयरपोर्ट है। सामने। देखियौ, कतेक सुन्दर एतऽ नजारा है आ सामने में एयरपोर्ट सेहो देख रहल छियै, देखा रहल है। आ ओहे जगह पर ई छै देश आ प्रदेश लाइन होटल खोलने। भोजन भात हमहूँ सब केलहुँ हँ, बहुत गजबके भोजन भात सेहो बनबै छथि।